गे माय गे, ई सब गेलै परीक्षा के रिजल्ट बुझल अखन तक नहीं एलै। आ एकर बापो कतऽ चलि गेलियै, कतऽ चलि जाइ है ई मर्दबा? गंजी हमर कहाँ है? कथी? गंजी। ए, गंजी होते तो हमरे कहाँ है? तऽ खींचा ना में तोरा कथी भऽ जायो, पागल बना दै छै। कपड़ा सबके कोनो ठुआ ठेकाने रहैए, सबटा के खींचा पड़तै की? गंदा कऽ कऽ के लावा, खाली दियौ हमरा। कनिका गंदा भेल लगी दऽ देती कि 4 दिन लगेतै तब गंदा हेतै। कमाइ छी हम कि तो कमाइ छी? हाँ, हम एकटा नौकरी देले छी। करे करम जरुआ सब कहै छियै पढ़ल आ बढ़िया से एहि बाजी रिजल्ट निकलैया, फेल यदि भेलै तऽ सार के चीर देबै। हे, ओना नहि बाजू अशुभ बात। एहि बाजी न हमर दुनू बच्चा बड्ड मेहनत कयने है। ए, तोरे जकाँ मेहनत केने हो। हमरा विश्वास है दुनू बड़ बढ़िया नंबर से पास हेतै। तोरा मुँह में अमृत बस रे। धिया पुता पढ़ ले, नौकरी चाकरी करे, वह तऽ माय बाप के रहे श्यामता। नहीं नहीं, एहि बाजी हमर बेटा सब बड़ पढ़ल है। एना करी, कपड़ा खींचतै, आइ छड़ा सब अबैत होतै, खुशी के बात सुनऽ लागी। हम काम काज छोड़ि कऽ आयल छी। तऽ हमहूँ ई काम काज करू कि काम काज छोड़ि कऽ बैसब? अच्छा। फर्स्ट मारली के। भैया। हाँ। भाव बुझाय, हमरा बुझाय खूब पीट तो हो। हमरो तो उहे बुझाए। हैं? हमरो उहे बुझाए। कथी करबह तऽ? तू अपन फर्मुला लगा ना। ए, बात तू ठीक कहै छ। ठीक है, हम जेना जेना करबा ना तेना तेना तू करिहा। ठीक है, चल। लवली, लवली, रुक ना। कहलियो त्या ना देखियो। कथी? की? देखियो। देखियो। हम फर्स्ट मारलिए। फर्स्ट मार हो गए। हाँ। तू तो फर्स्ट मार देने छी, हमहू दुनू के फर्स्ट मार देलियै। हाँ। भाई फर्स्ट मार। गे माय गे, मार देतै हमर माय, देखिए ना। मम्मी गए गे, मम्मी सुन ना। हम बुझै छी कथी ले तू ठुनकै छ। मार्कशीट ला। नहीं, छीन ललके मार्कशीट पिपिया। मार्कशीट छीन लेलकौ? हो। ए, हमरा तू नौटंकी देखबै छ? झूठ नहीं कहै छी, सच्ची में कहै छी, छीन लेलकै ग। देखी, फेर हमरा पितरे ला हम कहि देलियो, देला कि नहीं देला? गे बात मान, छीन लेलकै, एक बेर बाजू नहीं। झूठ बोलै छ तू, फेल भेली तऽ खाली झूठ बोलै छ। ला जल्दी निकाल के ला, मैक्स ला निकाल के। छै। नहीं छौ? नहीं। तू चीर के फेंक देली ना? नहीं फेंकले, छीन लेलकै तऽ। बोल दे, क्या टाइम लागल छलो आइ? एहि बेर क्या टाइम लागल, बोल। नहीं। बोल ना, बोल ना, बोल ना, क्या टाइम लागल, बोल ना, बोल ना, बोल ना, बोल ना, बोल ना, ला ना, ला ना, ला ना। गे एहि पर कहै छी तऽ नहीं सुनै छी ग। एहि बेर बहुते मेहनत केने छलियै हम। मेहनत करना छला हाँ, तऽ ला ना रिजल्ट। खाइ छियौ हम, तोर के खा के कहै छियौ हम। ए, तोर छीन लेलकौ? हाँ, पिपी छीन लेलकै। ठीके है, छीन लेलकौ ना तऽ चल, ओकरा हम देखाबै छियै अखनी, चला। अब पास हो गए हैं तो क्या होगा? हाथ में मोबाइल होगा, पाँव में बूट होगा, आ घूमने के लिए बाइक होगा, हाथ में गर्लफ्रेंड के हाथ होगा। ए, अपना दोनों के देख कर बहुत आई पूरे खुश। हाँ, चल ना, चल ना। कि राधा तेरी याद आई जब बेटा पास होके आई, कि राधा तेरी याद आई। गीते गबै तखन तऽ से हमरा पका देलकै गीत के। तोरा की बुझाय हौ, हर ठेल के जे आदमी बेटा के पढ़बै है आ बेटा खुश भऽ कऽ पास भऽ कऽ अबै है। हूँ। यो पिपी बाउ, ठीक ठीक दुपहरिया भऽ गेल, अखन तक नहि एलै, हमरा तऽ टेंशन हो। टेंशन केना भूत बाप। खुश रह, खुश रह। खुश रह, खुश रह। की बात है? बेटा रे। की बात है? रिजल्ट ए, कहती मिठाई लके आओ पहले, रिजल्ट के बाद बाद में। चोरा मिठाई लेके आओ ना। चोरा के रखना, चोरा के। अरे, पास भऽ गेलै तो सब? पास भऽ गेलियै बाउ, पासे नहीं भेलियै हो बाउ। तऽ कथी भेलै? 98%। मतलब सबसँ बेसी? सबसे बेसी। अरे, करे जाके टुकड़ा सब। अरे, तू कला मनवा जे तू फेल हो गेले? फेल तऽ नहीं भेलियै हम, सही में 2% कम भऽ गेलै। अच्छा, कोनो बात नहीं रे, 2% कम भेलै ने, तोरा अपना विश्वास हौ जे हम सही में सही अनतियै तऽ हमरा एहिसँ बेसी खुशी कथी नहि। यौ, हम कहै छली ना, हम कहै छली ना, हमर बेटा सब पास हेतै, हमर करे ना चुप। चिंता नहि कर, अब तोरा सब कहू से नीमन स्कूल में एडमिशन करेब। ए, बच्चा सब। नीमन स्कूल में नहीं हो भैया। हाँ। कहा ना बाबू के कतू कथी लेबे, मिठाई खैबे? नहीं, तू सब कथी कहने रहा? पास हेबो तऽ मोबाइल देबो, बाइक देबो। ए, ओ हंसी मजाक में कहने रहिए बेटा, पाई अबै है ना तो तोरा आई में नहीं ठकबो तू से दिल। हंसी मजाक नहीं चला वाला। हंसी मजाक नहीं चलता। सुन ना बौआ रे। चलेबी तू सब छोट छै लाइसेंसो नहीं बनतौ कैला हम चलेबे ने भैया के टांग नहीं पुगती ना हमर टांग तऽ पुगते ना हम पछाड़ी में बैठबै ने हाँ अरे ढौआ होते तऽ दऽ देबो तो पास भेलै तऽ खुशी के बात है ना आ नहीं मो आ उ मोबाइल किनबो तऽ आईफोन हाँ की कहै छियै नहीं किन देबो दोसर का साल चिंता नहीं कर माय कहलको दोसर का साल तोरा भेट जेतौ मोबाइल दोसर का साल या दोसर माय- साल चाहिए हमरा दोसर का ए! साल या रे क्या क्या रे पास की भेलै रे सुन ना सुन, ए, तोरा सबके मजाक बुझा पढ़ैत पढ़ैत घाम पसीना हम सब तरतरा जाइ छी की रे भैया लिखैत लिखैत हाथ के गति खिया जाए सुन ना बेटा तऽ ककरा ला पढ़ै छै अपने ला पढ़ै छै ना से है तऽ आ तोरा हम कीन देबो ओ ना कैला करै छै हम अपने ला पढ़ै छियै दहेज के लेतै तू लेबह कि हम लेबै एना तऽ कही ना की करियै कहू ना की करबे आब ई सब तऽ जिदा एक नंबर के खाली तू सब बहाना लगबै छ हम सब बहाना लगबै छी कहियो ढौआ गौरी नहीं हो रे बेटा बुझ चुप ना। तू काहे ढौआ नहीं हो देखियो ए, ए, मारबो न भी तू ढौआ नहीं चोरा चोरा के राख अहाँ सब हल्ला नहीं करू हम काम केने छी ना ओतऽ जाइ छियै आ एगो बढ़िया स्क्रीन टच मोबाइल हाँ आईफोन आईफोन हाँ आईफोन अच्छा हमहूँ लेबै हाँ रे दुनू भाइये एगो में निमा नहीं हम हे, अलग लेबै सुन ना वो आईफोन ले है ना तो तू तू सस्ता my phone ले कही ले my phone ल लिए नहीं हम तीन टा कैमरा वाला लेबै अच्छा ठीक है तीन टा कैमरा वाला हम जाइ छी हमरा जे औकात रहत से देबो ना जाइ छी हमरा कहब जाओ जाओ जल्दी लेने आओ हल्ला नहीं कर। हर हे। फिर रो मचा देते आई बढ़िया बढ़िया तरुआ दियौ बौआ सबके खते ये माउस तो लेने आओ खसी के खते फिल्ला फिल्ला ई कनी चुस्ता सब लेने आब चल रे बेटा है देख ले देखी तोरा कोनो विश्वास नहीं होतो देखी देखी 98.0% जमाई के मारे हमर देखी ना बाप रे बा अरे बच्चा सब तू सब तो कमाल कर देले आब ना तोहर बाप के नाक ठार रहतो हरदम ई भैया तो रास्ते में से भाग भाग जाइ छलु जमे दिना हम ओकरा ठेल ठेल के लग लग के जाइ छी तब वो ओते केलको गो रे तू कहै छले 2% कम हलौ भगते नहीं तो ओहो 2% चाहिए हाँ। ना आब नहीं भगी हां ले चल चल घरे चल घरे चल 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 कखनी ते माय गए बाबू कनी देर में एतौ चल चल गे माय गे my खुशी के दिन है पूरा गर्मी से बुझाई अरे बाप रे बाप ये छौड़ा सब मरबाइत हमरा अरे पास भेलैया तऽ एकरा तुरन्ते चाही मोबाइल ई रौदा पर हमरा टेंशन टेंशन भेल है कनिका काल ठंडाइ छी अरे बाप रे अ सर नमस्कार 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 कतऽ चलि देलियै एह कतऽ चलि देलियै आब अहाँके कहब तऽ कहबै छोटी मुँह बड़ी बात अहाँके कहै छी हमर बेटा जे ट्यूशन फर पढ़ऽ ला गेल रहै अहाँके घरे तऽ कथी कहलियै तऽ लडुआ तोहर बेटा पढ़ऽवला नहि हो नालायक निकलि जतौ आइ हमर बेटा सीना चौड़ा कऽ देलकै रे 98% दुनूके एलैया आ खुशीसँ पागल है ओकरे ला देखै छियै मोबाइल लऽ कऽ देबऽ ला गेल छलियै एते रौदामे देखियौ दुनूके लागी आँय यौ आँय अहाँ सब दिन मूर्ख के मूर्खे रहब ई की बात भेलै के कहल अहाँके बेटा पास भऽ गेलै हे सर्टिफिकेट हाथमे है दुनू टीका चंदन केने है यौ सर्टिफिकेट देखलियै अहाँ निमन जगह कि नहि देखलियै यऽ देखलियै 9 8% छलैया हे भगवान आब केना अहाँके समझाउ यौ सब बेर के तरह अहू बेर अहाँके दुनू बेटा फेल भऽ गेल है हे, केहन बात करै छियै चलू हमरा घरेमे देखा दै छी केहन है सब सर्टिफिकेट से अहाँके गलत फहमी भेल होत बुझलियै जेना दोसर कहियो ककरो देखने हेबै अहाँ रे हमर बेटा एहि बाजी पास भेल है आ ओ बाउ मतारिसँ झूठ नहि बजी पहिले कहियो काल का दारू पी ली आब तऽ सुधरि गेल है यौ हमरा गलत फहमी कथी धोखा तऽ अहाँके भऽ रहल है हम कहै छी तऽ हमरा पर भरोसा करू ने विद्यार्थी हमर है उ हम ओकरा पढ़ौने छियै हमरो तऽ नजर रहै विद्यार्थी पर कि हमर पढ़ौला विद्यार्थी कोन पास भेलै आ कोन फेल भेलै हम कहै छी सत्य बात 100% अहाँके दुनू बेटा फेल कऽ गेल है एहि बेर केहन बात करै छियै हम बुझै छी अहाँ हमर बेटाके देख कऽ जरनी होइया जे हम नहि मानब। चलू अखनी हमरा घरे सर्टिफिकेट अहाँ देखियौ जे रूपचन आ पिपही दुनू जे है से पास भेलै कि नहि है। देखियौ पास भेलै तऽ खुशी पर ई 20-20 हजार के मोबाइल जे है से लऽ कऽ दुनू ला जाइ छियै। हैं आईफोन है से बात बुझू। अहाँ आईफोन कीन कऽ दियौ, कुछो कीन कऽ दियौ, अहाँके बेटा फेल है तऽ फेल है। अहाँके नहि विश्वास होइए? हाँ हाँ नहीं विश्वास होइए। नहीं है? नहीं। चलू अहाँ अपना घरे, तऽ अहाँ सर्टिफिकेट हमरा देखाउ। अच्छा ठीक है चलू ना, हमहूँ अखने लगले सुरे। ए साइकिल है अहाँके? हाँ, हमरा आउ, हम अहाँके साइकिल। घरे पहुँचा रहल छी। चलू चलू यहाँ जल्दी से चलू। भैया हौ तोरा देह पर टांग धल लिया। बड़ सक तऽ बियाह कर ना, तू पहिले करबा कि हम पहिले करू? तऽ केना टांग धरै छी? बाप रे बा, खाना केहन लागलै तोरा ठीक सबके? छलै। ठीक छलो ना? भाई कल कनिका देह पर चढ़ देना। कथी भेलो से देह पर? डाँर और एकदम दुखाई, डाँर सब बड़ दुखाई है। कैले? की कहियो माय, पढ़ैत पढ़ैत बैठल बैठल की कहियो पूरा डाँर गटा गट दुखाई। ओ हमर ताहि दुआरे बेटा कर। घूम माय, घूम हम चाहे। टांग लग गे माय, टांग लग घमौरी भऽ गेलै जो देखी रे ना। बेटा रे सर एलौ सर देखी। भैया सर चलि एलो। सारा बिना पकड़े बे। उठना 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 उठना। प्रणाम करही। नमस्ते सर। नमस्ते नमस्ते। प्रणाम करी। ए अपन बेटा पास भेलै या सर कहिए कथी पासे नहीं है, फैल है दुनू। हे, केहन बात करै छी मास्टर जी, एहि बारी तो पास भेलै। हाँ खूब नीमन जकाँ पास भेल है। नीमन जकाँ भेलै। मार्कशीट देखा, मार्कशीट देखा। कनि मार्कशीट लाउ तऽ। रुको ना, कनि सर कहै छी सर कनि ना आउ ना। हाँ कह ना, बाज ना। कहलियै हाँ अपना बाबू लग झूठ बाजि देने छी बुझलियै। हाँ। आ आईफोन कीन कऽ लबलक हमर बाबू ने, ओ अहीँके दऽ देब, अहाँ हमर जान बचा ली सर। मास्टर के तू घूस दै छी? पढ़ल लिखल है रे बौआ रे। ओ घूस नहि दै छी मास्टर सर। घूस नहीं ले। या। पहले मार्कशीट निकाल तऽ कनि। हम लाबै छी छी। हाँ हाँ नहीं आओ, अहीं नहीं आओ। ए रे ए रुक, अहीं खड़ा। सर के देखबा के जरूरी है, तू सब देखला तऽ भऽ गेलै ने। रे बेवकूफ सर देखते तब ना कते परसेंट। नहीं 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 सर के देखो, ए भाई हाय धरो ना का। सर के नहीं देखेबी। अच्छा ना देखबे तो लाओ तो ये। कथी भेलो तोरा देखबै? ए शान के साइड हो, बात। तू दुनू साइड हो तऽ। लाओ। देखियौ ने, हम तऽ कहलियै एकरा फ्रेम में राखबै। हाँ। पहिल बाजी पास ई जे है से मतलब मार्कशीट भेल हाँ। लवली कुमारी के पकड़ू। लवली क्या? जी पढ़ियो नीमन जकाँ। के लवली है? ई जे भेल ई ठसकी कुमारी के है, देखियो नाम देखियो। हाँ हाँ ठसकी कुमारी के छी, हमर बेटी के मार्कशीट। प्रेम के माय केहन आके बेटा एता आता आता केना केना हमर बेटी के मार्कशीट छिनल है? छीन लेलक हमरा। लाज नहि होइ छौ? ई हमर बेटा के है। तऽ पढ़ल लिखल नहि छियै कनियो नहि। अब की कहै छै, पीपी लिखल रहतै, पी लिखल रहतै कि नहि लिखल रहतै? सेहो ने बुझै छियै। ठीक। हाँ आई में यार। इहे ने संस्कार छै। के लाओ लाओ ई लाओ, ई लवली कुमारी के है। अहाँ के बेटा पास भऽ गेल बुझलियै। 2 किलो मिठाई लऽ कऽ हमरो आयब, ठीक है? सब हैं? एकरा सबके जिंदगी में हर जो अथी हर जोते पढ़ाई लिखाई ले नहीं भेजू आप। हम कथी करियै? केहन बेटा बेटी जानू से भगवान। अरे कैला कनि छबाउ। कथी कहले रे? बाप लोर चुया। मोबाइल लेबे, मोबाइल लेबे, मोबाइल लेबे तोरा। हैं? गधा। हम पछाड़ी में आँख में पैसबै। चोर कहि के गेलै? जोता वाला कहि के गेलै? चोरी तू कहिया सीख लेले? हम बड़ी फार्मूला नहीं चला। तब तोरा चोरी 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 हैं? ये सुन के भैया भैया सीख चोरी चोरी वो ओकरा नाम, वो ओकरा नाम। चोरी निकल निकल घर से निकल, घर से निकल। यहाँ बेटा से नहीं पुत्र भला निकल के निकल। मोबाइल लेबे, मोबाइल मोबाइल लेबे। जब घर से बाहर आ। जा तो तू तता जो। चोरी का के खोज, जा चोरी का के। माय सुन ना, हमरा ई वाला घर दे दे, हम दुनू भैया हमरा गधा टा के भ गेलै। कतेक दुख तक के बाप कमाइ हो आ तब तोरा सबके पढ़बै हो। एहन खुरापाती दिमाग लगैने है, एते दिमाग पढ़े में लगैती त आइ कते बड़का कलेक्टर भ जैती। हम ही पागल छलियै, हम बेटा पर विश्वास करै छलियै, ताहि चलते पूरा लगानी लगा देलियै। अही के कारण से भेलै, सब अहाँ के कारण से भेलै। अही कहैत रहै छी जबरदस्ती कर, जबरदस्ती जबरदस्ती पढ़, जबरदस्ती से बच्चा पढ़तै। आइ सब तोरे कारण से भेलै। पुल के वाला मसलवा हाथ के सब चीज चलि गेल, बैल के बैल गया, नौ हाथ के पगा, कमाई कटाई सब चलि गेल, हम बर्बाद भऽ गेल। ई 40,000 के मोबाइल बेटा के लागी अन्ने चलिए। जे बेटा बाप मतार के इज्जत नहीं समझल के तकरा लागी मोबाइल। जाइ छी, मोबाइल के वापस कऽ देबै। नहीं है हमरा मोबाइल राखऽ के।